एतऽ से भाग भाग पहिले मानि के लाग दलिदरा सब नहि तऽ भागला कि नहि। इहो चप्पल के ठंडिया में टूटे के छले, भुंडिये टूट गेले। अब एमे डोरी बांधि देबै ना तऽ भरि जार काम चलि जेतै। अगिला सीजन में लवका चप्पल किनबै, कोनो डोरी बांधि दै छियै ताबे। बाबू हो, आँय? आ बहुत बहुत बधाई छ। कथी के बधाई रे? तोहर ई लवका काम देख के। लवका काम? बस मेरे नहीं ता ककरो कहि नहीं दी है। नहीं ककरो नहीं कह भाई, ला अपन काम के नहीं करे छे, अपना जकरा की काम निकाले ला करे छे रे, टूट गेले त देखै छी आ ई लवका काम देख के बधाई हो बधाई कथी के हैं मन मानुक सब नहीं त या रे गेलो रे। एगो डोरी देखी त लाता का डोरी बाद में देबा, पहले ई तोरा ससुराल से लवका धोती पहले ई ला। आन बेर तोरा नानी गाम से आबै छला, ओइ बेर हमरा ससुराल से ला। अच्छा ला ला देखियो धोती केहन छै, देखियो सूती धोती छियै रे, रंग तंग के देलको हन। बस चलो ताली ताली चावल चावल, हमर बाबू लब्बा काम सीख गेले। अच्छा दुनू टा छोरा पदवी उतार देलक हन हमर। चा बस लभका काम सीख गेले। हैया ले तोरो सबके देखियो लभका काम, पकड़ ले पकड़ लाबो जो 5 अन्ना मांगि के लऽ के ई धोती जे ले हन छठि जे करबै ठाढ़ी जे देबै नारियल लए के चौबै ना। हौ हमरा आर के हठा कठा शरीर छै, ई तोरा ई मांगे वाला नजर आबै छै हम। हेलो तोरे सबके कबला छौ बुझले ना? हैं नहीं हम ई यार कबला तबला माने छै। पाँच अन्ना मांगि के लऽ के बुझली, अनाज जे मांगि के आनबी ओकरा बेच के जते सामान हेतै फल फ्रूट से कीन के आनबै बुझली ना? हाँ। हाँ? छठि में जे छै चढ़बै ला सामान तमान आनबै कीन के जो लाग। आबेर हम एकरा रिपेयरिंग कए के रखै छियै ना बुझली, पिन्हबै साँझ में। भैया रे। हाँ। अपना के तऽ आब नमहर भेलिए, मांगे ले जेही तऽ लाज नहीं हेतौ। अरे लाज कथी के, बाबू जे कबुला करलके हमरे तोरा लेल ना। बात तऽ ठीके कहै छी, लेकिन हमरा मन नहीं होइ छै मांगे के। किया रो? पुरना कोनिया छै यार। तऽ बाबू के कही ना। बाबू। हाँ? हे पुरना कोनिया में हमने जो मांगे ला। रे पकड़ पुरना कोनिया में मांगे ला, पकड़ दुनू टा एगो एगो दाना मांग कान दही, ओकरा बेच के तब न लवका कीन के आनबै रौ। हाँ छठि मैया के कोबला के न चिरो तोरे दुनू टा के कोबला छौ रो, लेकिन हमरा मन नहीं करे छौ मांगे के। रो एगो काम कर बुझली, की? बाबू से लिखा ले छठि में की की सामान लगतै, कही बाबू। तो अपने से कही ना। बाबू गो। हाँ? कॉपी लाबा। की करबी कॉपी रे? पहले सामान लिख दे छठि में की की लगतै, हमरा एगो मांगि के लाबि लेबै। सामान लिखबे रे, बहुते सामान होइ छै, कते लिखबी? हैं लाबो ने लिख दै छियै, बाद में मांगि के लाबबै, फेर एकरा बेच के लबका लेबै। हैया ले कॉपी डायरी ले लिख, हमरा नहि छौ, ले लिख तू यहाँ दुनू टा। लिख बुआ रे, ए चौकी पर। अरे बा बैठा एता, बैठा एता पर बैठा। की लेबो बोला, एक लाइन से सबटा सामान बोले, एको गो छुटे के नहीं चाहिए। हाँ तो नहीं तोहर पूरा पाना भरि गेलो ओहिमे तऽ देखैत रही। से बोला। पहले तो तोहर दुनू कोनिया लिख दूगो पहले, ये हमें तोरा सबके मांगे पड़तो ना। कोनिया दूगो? कोनिया दूगो लिख ली। हाँ। आ दूगो जे छै कोसिया लिख, कुर्नी लिख। और लिख ली? हाँ। रे बुआ एगो घैला लिख, घैला। घैला हो? कौन घैला रे? तेमे ठकुआ दै छै, ठकुआ। आ ई कुर्नी जे लिखलियै से कथी छियै? तोहर कपार। अच्छा ओकरे कहै छै। हाँ उ कुर्नी कोसिया वएह भेलै घैला। हमरा नहीं बुझल रहे। लिख नारियल एगो। नारियल ए लिख ना, लिख ना एगो नारियल। एगो। हाँ, एगो टैब नेबो। टैब नेबो एगो। बाबू हो। हाँ? एगो नारियल एगो टाब नेबो। हाँ एक हफ्ते गो, एक हफ्ते गो चढ़ै छै। हमे दुनू भैयारी जी छै राक्षस जकाँ, एगो एगो से की हेतौ? राक्षस संसे पकड़, ई पकड़ पहिले। रे ई पकड़ तू पहिले ला ई हमरा ला भाग भाग पहिले मांगि के लागे जो भाग भाग रे भाग भाग पहिले मांगि के लागे दलिद्रा सब नहि तऽ भागला कि नहि मांगे में भीड़ होइ छै राक्षस सन सन खाय ला पहिले बैठल रहल छठि मैया के पाबनि करबै चढ़बै ला एगो नहि तऽ कए गो चढ़ै छै राक्षस सब नहि तऽ सबटा दलिद्रा हमरे कोखि मे धर फड़ल छलै की करबी बौआ चल छठी मैया के नाम पर मांगे ले जाइ छी पाँच अंगना मांगि लेब आ फेर चलि आयब। की कहली अखनी तऽ छठी मैया के नाम पर पाँचे घर भीख मंगा आबै छौ आ कोलका डेट मे बुढ़बा भिखारी बना देतौ तऽ जियन गामे गाम मांगे ले। रो बौआ अपन बाबू ओते बुड़बक नहि छै, अपना दुनू भैयारी के भिखारी बना देतौ। चल अखन मांगे ले।